बुचाय बाबू। आओ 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 आओ। एगो बात तोरा कहना बिसरि गेलियौ। कथी हमरा एगो बात अहाँ कहबै? हम बेटी के बेच देबो, बुझलै? ये 5 लाख रुपया ले, 5 लाख, आ तब देखें सबको मिला के पीते हैं हमरा बेटी के दारू बेच देबै यौ। शराब की। हाँ? हाँ? एकर की शरम होइए? हमरा शरम के दिक्कत, हम बेचै छी। हमरा पिए के दिक्कत हेतै देबै तऽ गेलै। अहूँ के बेच देब। शरम नहि होइए? हाँ, और घिसो अपना बेटी के नहि बेचऽ देब। हाँ, नहि बेच। हमर जान चलि जेतै लेकिन अहाँके बेचऽ नहि देब। बेच देब। हमरा अहाँ बेच देबै, सुनू ना, बेटी सुनू ना। हाँ, हाँ, अहाँ सन सन बेटी अनेको है है ओतऽ। हाँ, खूब सुंदर सुंदर रहै है। हाँ। जाय दियौ, कुछो नहि हेतै। ई के छियै? है, ई कलकत्ता के बड़का पार्टी है, ये बहुत लड़की को लेते हैं। हाँ हाँ। ले जा, ले जाइ छियै ने? ई मर्दावा तऽ जे छै से दलाले लऽ कऽ जे छै से साथ चलै छै। बेटी की आयो। पढ़ लिख के करते है। कलकत्ता में नहि अहाँके लड़की मिलल जे एतऽ एलियै हन अहाँ लड़की खोजै है, लए। अहाँ हमरा सिखबै छी? पाइ देबै पाइ। हमरा पाइ नहि चाही। आँय, से एकदम शरम नहि होइए ये कुकर्म कयने हन कुकर्म बाप। चेक पाई दीजिए। सुनू ना, हाँ। पहिले सौदा देखबै, चेक करबै। अच्छा, ठीक। लऽ जेबै कलकत्ता, तकर बाद ना पाइ हाँ, देब। कलकत्ता ले जाए। के हाँ। अरे मर्दावा हमको भऽ गेलै पीने हन, के लिए पैसा बेटीके दीजिए। बेचै लए अरे जा सुनिए रहल ना। छै। चलिए हम लोग दिखाते हैं, अपना बेटी दिखाते हैं। चलिए चलिए। चलिए। गए गए की करे जाएगा? गए गए की करे छे? बाबू, परीक्षा है ना। हाँ। तैयारी करै छै। परीक्षा की करे पढ़ के गे? हैं, पढ़ के की करे? बाबू, हम जो ने बैठ बैठ। बाबू। तोरा हम भेज रहल छो कलकत्ता, ओते पढ़िया। कलकत्ता? हाँ। नहीं बाबू, हमर परसों से परीक्षा है, हम परीक्षा। अरे परीक्षा तरीक्षा किछो नहीं दे, तू पढ़ के करवाई। हट हट, ले छोड़ ना, फोन बाबू और कुछ नहीं। नहीं बाबू, ना। हम किताब के नहीं फाड़ बाबू। बाबू, हमरा किताब के नहीं आज फाड़ बाबू। नहीं पढ़ना। बाबू, हमरा किताब के की हाल यही है। बाबू? यह है। हाँ, कैसा है? एकदम बढ़िया है। बढ़िया। हाँ, बुझाए बाबू। पैसा दी। ए, चल चल चल। नहीं बाबू, हम कतौ नहीं जाए। नहि छोड़, हमरा बेटी नहि छोड़ सकै छी। चल। बाबू, हम कतौ माय बाबू के रोकी ना। ए, अगर गई दाय। ए सुने। ई जे छै से एगो दलाल के लऽ के अयलो हन आ 5 लाख रुपैआ जे छै से लऽ लेलको हन बिजली, आ तोरा बेच रहल छै। बाप नहि छै गे, कसाई छै कसाई। बुझाए बाबू। हाँ। की विचार? चलू जल्दी। ए, पाइ अहाँके ट्रांसफर कऽ देब अकाउंट में ना। अहाँ के पिए के चाही ना, तो हम केकरो घर में काम काज कऽ के हम अहाँ के पिए के ना, व्यवस्था हमरा करब। 5 जल्दी लाख पकड़ा। रुपया चाहिए। अब नहीं हम जाए बाबू अंदर से। ले। बाबू, छोड़ो ना हमरा। जल्दी पकड़ा। माय, हमरा छोड़ा ना बाबू, छोड़ ना हमरा के, नहीं पकड़े छै हमरा, छोड़ देना बाबू। नहीं। आज जे छै से खाओ तो भीख मांग के बाल बच्चा के पाल लेबै, लेकिन अहाँ के चलो, चलो। बाप हमरा बेटी के नहीं चाही। चलो जल्दी। एक बाप से बिना बापे रहते, हमरा बेटी के बाप नहीं चाहिए। ओकरा पकड़ो। बेटी के छोड़ ना। बाबू, माय के छोड़ दो। आओ, खाइ के छोड़ दे। बाबू, माय के कुछ नहीं करना बाबू। बाबू ना, माय के बेटी। बाबू, बाबू, हम माय के नहीं बाबू। केहन साल भर के खराब भऽ गेलै। बेटी के बेच रहल छै, बेटी बेचा। हम बेचब ना दारू ये ले पानी। आउ के ले पानी। हेलो। बेटी बेचा। हम बाजै छियै, कनी हमरा घर पर चला, हमर बाबूजी दलाल हाथे में चाहिए, माय के चलो, चलो। साथ करैया सर। हाँ, जल्दी आबू सर, जल्दी आबू, हाँ, जल्दी आबू सर। ओ बुझा जी। बाबू, छोड़ दिअ। ओ बुझा जी, जल्दी करो। अहाँ पकड़ू ना। केहन कुकर्म इंस्पेक्टर साहब, अहाँ भने आबि गेलियै। हमरा बेटी के की से की हो जेतै रहै यौ इंस्पेक्टर साहब। की सब हुआ है से पहले बताओ अहाँ सब। देखिए इंस्पेक्टर साहब। हाँ। हमर बाबू पी खा के पूरा कुछ के बेच लेलके पिए के चक्कर में। माय के डेली मारे छै, पीटे छै, घर में एक चुटकी अनाज नहीं रह दै छै, सब कुछ बेच लै छथिन। आ आब तो और तो और हमरा ई दलाल के साथे सेहो बेच लेने ये। हाँ इंस्पेक्टर साहब। दलाल है। हाँ, ई कलकत्ता के छियै। 5 लाख में हमर घर वाला ई बेटी के बेच देलकै ओकरा हाथे। नहीं, ई बात झूठ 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 बा। सब बात हम बुझ अरे, गया, हमर घर सब बात हम बुझ गया। हमर घर वाली झूठ बाजैया। झूठ बजैया सच बजैया, एकर जवाब अहाँ के थाना में है, बुझलहुँ कि नहीं हम बुझलहुँ? झूठ नहीं बजै छियै, ये झूठ बजै छथिन, सहिए बेच देलकै ना। चुप रहू अहाँ, देखी कहाँ तखनी हमरा कर दिया। आ छोटका, तू कहाँ से आया है बताओ? इधर आइए, इधर आइए दरोगा जी। बताओ कहाँ से आया है? आउ ना एने, नीचा सुनू ना। बताओ। कहलू की ई मामला जे होय है ना, हाँ। होय दियौ, अहाँके जे रुपया लेके आ 200 रुपया लिअ, चलि जाउ थाना में। शर्म नहीं होय है तोहर, विचार नहीं होय है तोरा, हैं? जे नारी के पूजा कयल जाइ छै आ तकरा तू जाइ छी खरीद के लाबै छी कलकत्ता। ओतबे ने इंस्पेक्टर साहब की कहै छलै जे बहुत कलकत्ता में लड़की हम खरीद के रखने छियै, तऽ एकरो हम लऽ जेबै। अब तऽ तू धरा गेला, तोरा जे हम उल्टा बन बन कऽ आ से हैंडल मारबौ हम हिट हिट कऽ कि तोरा जे है हम हग हगी आ मुत मुती सब निकालि देबौ बाहर, बुझला कि नहि बुझला? हम चलि जाइ छी कलकत्ते अपन। ए कलकत्ता अखनी केना जेबही? आब तऽ पहिले हिसाब दऽ कऽ जो, कते लड़की के पार्सल किया आ कते के करने वाला है, हैं? आ एगो तो सामने है जिसको तुम आया था करने के लिए, पैसा देने के लिए, और इसको खरीद के ले जाने के लिए। आ इंस्पेक्टर साहब, सबसे घायल कसाई हमर जे छै से घर वाला छै यौ, बेटी बच्चा छै यौ। पैर पकड़ै, पैर पकड़ै छी, हाथ पकड़ै छी, हैं? शरम आबे के चाही अहाँके, विचार हेबाक चाही, हैं? क्या इंसान छी अहाँ यौ कि बेटी के यहाँ बेच देबै रुपैआ लऽ कऽ? बेटी के बेच देबै? बेटी सबसे बड़का गलती तऽ ई करै है जे दारू पियै है। हाँ। नशाबाज है, एक नंबर के बेवड़ा है, कतऽ बेटी है कतऽ बहू, एकरा कोनो बात के पता नहीं है। एते खानो खाय लए केनियो रह तऽ सीधो आर लऽ कऽ बेच दै छै यौ इंस्पेक्टर साहब। ये अपना परिवार को बर्बाद करने में लगा हुआ है, ये चट्टा बर्बाद करने के लिए आया है, बर्बाद करने के लिए। उठाओ तुम, बर्बाद करने के लिए आया, बर्बाद करने के लिए आया है, उल्टा लटका के पीटेंगे तुमको। छोड़ दिया, अब हम नहीं करब ना, अब गलती भ गेल, हम जाइ छी। तुमको मालूम होना चाहिए कि ये बिहार है बिहार, और यहाँ पर ये सब नहीं चलता है। इडियट, चलो थाना, थाना चलो। हाँ लऽ जाओ, लऽ जाओ, हम शांति रहब my बेटी, लऽ जाओ। क्षमा करने के काबिल नहीं है तू, बहुत बड़ा जुल्म किया है। लऽ जाओ इंस्पेक्टर साहब, 7 गो बेटी है, एको रत्ती चिंता नहीं छै बेटी पर ते। 7 गो बेटी है? हाँ। एगो के बियाह शादी नहीं हुआ? नहीं इंस्पेक्टर साहब के नहीं बियाह भेल। तुमका मर जाना चाहिए, तुमको चुल्लू भर पानी में। हैं? ये बेटी सब कुमार बचा हुआ है और तुम दारू शराब में जो है पी करके बेवरागिरी करता है, ये अच्छा बात है? हैं? से सब पदकाई छी नहीं दारू दारू पी। और ऊपर से इस बच्ची का जिंदगी बर्बाद करने में तुला हुआ था। हैं? कैसे आया तुम रे? कैसे आया तुम वहाँ से? इससे कांटेक्ट हुआ ना तब हम आए हैं। अब कांटेक्ट हुआ ना, अब चलो तुम ससुराल, वहीं पर रहना 4 साल। है ना? एहन पेपर बना देबै जे फेर हमरा दोबारा हमरा बेटी सब पर कोई आँच नहीं आबै। कोई दिक्कत नहीं है तो हाँ एकदम निफिक्र रहो। अब हमरा माफ कर घरवा दिअ, आब इंस्पेक्टर हम के नहीं दारू चंगुल नहीं पियब। सब फंसले हैं। माफ करो, हमरा माफ कर दिअ। माफी मांगू अपना बेटी से। बेटी, माफी कर देन, माफ कर देन, नहीं हम दारू चलो हम नहीं दारू आर पियब। अरे आइ दिन के बाद एहन काज नहीं करब। ए पागल भ गेलू अहाँ? आँय? आइ दिन के बाद इंस्पेक्टर साहब हम एहन काज नहीं करब। हमर माथ खोलि देलहुँ, अहाँ दिमाग खोलि देलहुँ। दारू सबक नाशक फरा छै। नहीं नहीं, चलो थाना, थाना चलो। इंस्पेक्टर से हमरा बाबू के हिनका ले जाओ, जे हमरा सन सन कते के बेटी के नहीं जाने छै। हमरा बुते अरे कते के पार्सल करे वाला छलखिन, हिनका खाली करियो। अगर एहन एहन आदमी बंद कऽ दै धंधा तऽ हमरा जैसन जैसन बाप जे छथिन, हमरा जैसन जैसन बेटी के हमरा हमर बाप जे छथिन तैसन तैसन आदमी बेचना छोड़ देथिन। दाइ लऽ जा दही थाना। ने माय, बाबूजी के छोड़ा दे, सबसे गलती तऽ ई करै छथिन। हमरा माफ कऽ दिअ, आइ दिन कान पकड़ै छी अहाँ लोग, हम एहन काज नहि करब, हम एहन काज देख नहि लेलियै? करब। इंस्पेक्टर जे साहब बेटी के अहाँ बेचै लए चाहै छलै वएह बेटी अहाँके छोड़बा रहल हन। छोड़ दियो इंस्पेक्टर साहब, आज से ना करते तो आब अहाँ नहीं बकसबे। हमरा से बहुत बड़का गलती भऽ ठीक है, अहाँ सब कहै छी तकरा हम जमानत दऽ रहल छियै एतऽ पर, लेकिन ओकरा नहीं छोड़ियो। एकरा केना छोड़बै? एकरा तऽ घिसियाबैत घिसियाबैत आ तकर बाद थाना में बंद कऽ कऽ आ चारि चोरी के मारि मारबै कि झाड़ा फिरते पैंट में। चोटा कहीं का क्या समझ लिया तुम? कलकत्ता थाने से हमें पहचान बना है। ये थाना से पहचान बना है, हैं? परमिशन मिला है। सब रात का टेलीफोन नंबर है हमारा थाना में। तुमको हम यहाँ नहीं भेजेंगे कि तुम वहाँ से घूम के नहीं आएगा। लो जाओ इंस्पेक्टर साहब, लो जाओ। ठीक है, आप लोग जाएंगे, देख ले, जाइए अपने अपने घर में। बाबू। चलो इडियट कहीं का। देख लिया सब्सक्राइबर बाबू, ऐसे ऐसे ब्यौरा लोग होते हैं, ना अपने बहू को समझता है ना अपने बेटी को समझता है, अपने घर को बर्बाद करने में तुला हुआ है। इसीलिए आप लोगों को कहना चाहते हैं कि इस तरह का बर्ताव नहीं होना चाहिए घर परिवार के साथ। शराब पीना बहुत गलत बात है और हमारे बिहार में ये शराबबंदी हो चुका है, इस पर ध्यान रखें आप लोग और शराब का सेवन ना करें, क्योंकि इससे सेहत बर्बाद होती है प्लस परिवार बर्बाद होता है। मैथिली देखा वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखेला चाहे छी तो हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।